लइका गे कहै छलै बेटी के बियाह जइया करब। कथी करबै दीदी यै, एकरा लफड़ा भइए दीदी यै। राति में रहे घर में नहीं चली तो खोजी केलकै गेट खोलल देखलकै सीसीटीवी कैमरा में देखलकै, देखलकै मर गेलै। अपना हमरा सबके स्टेशन स्टेशन पर खोजी करै। अच्छा अच्छा। इंटर में एडमिशन एकरा केओ अनुमान नहि लगा सकैए जे ओकरा की भऽ सकै छै। आब तऽ डेड बॉडी देखलियै बस। केना मालूम चलल अहाँके? 7 बजे हमरा कोयला वाला के स्टाफ हमरा हल्ला केलकै, हम तो गेलियै देखो। तो निकाले थाना अयलै, थाना निकाले अयलै ने तऽ प्रमोद प्रमोद शाह नाम है ने इनका, उनका लोग गेलै, ओ निकाल के प्रमोद शाह, बुझलियै। नहि नमस्कार कहब, नहि प्रणाम कहब, किया तऽ मधुबनी दिने दिन जे छै एतऽ बहुत रास क्राइम बढ़ि चुकल छै, बहुत रास अपराधी गतिविधि सेहो बढ़ि रहल छै। अखन किछु विगत 2 दिन पहिले राजनगरमे एक दोस्त के बहिन यानी के साथ कृतज्ञ घटना कयल गेलै और दोसर घटना मधुबनी के शिवसागर पोखरिमे एक लाश भेटलै यऽ। लाश निकल जाती है, आखिर क्या कारण है? लइका गे कहै छलै बेटी के बियाह जइया करब। कथी करबै दीदी यै, एकरा लफड़ा भइए दीदी यै। राति में रहे। हाँ, रात में घर में छलै, 3 बजे सब खोजे छी हम। अरे उसको कॉल आ गया, उसको घर में कुछ टेंशन नहीं था। काले एडमिशन करवा के लाए इंटर का फर्स्ट एडमिशन डिवीजन करवा के लाए, में मैट्रिक में कितना बढ़िया से पढ़ लिया, ग्रेजुएशन आया है, अच्छा रिजल्ट। पहले नाम लिखवाया है, नाम लिखवाया, कुछ कुछ नहीं नाम हुआ। नहीं लिखाई। घर में नहीं छलै ने, घर में नहीं छलै तऽ खोजी केलकै गेट खोलल देखलकै सीसीटीवी कैमरा में देखलकै, देखलकै मर गेलै। अपना हमरा सबके स्टेशन स्टेशन पर खोजी करै। अच्छा अच्छा। इंटर में एडमिशन करायल भेल। घटना में लाश एतऽ भेटलै, की छै हम देखलियै, हम एलहुँ जब पानि छुटलै तऽ एलहुँ मार्केट, हम घरे तऽ कनि दूर 1 किलोमीटर आगाँ हम एलहुँ, देखलियै भीड़ भाड़ 2-4 आदमी छै। हम कहलियै भीड़ भाड़ कथीके छै, तऽ कहलक एगो बचिया एहिमे डूबल छै। लाश देखलियै, तकर बाद टाउन थानाके फोन केलियनि, ओ बेचारा इंस्पेक्टर राजा जी रिस्पॉन्स लेलथि, कहलथि जे 15-20 मिनटमे आ रहे हैं। ठीक ओ 15-20 मिनटमे पहुँचलखिन और आगाँ ओकर बाद ओकर प्रक्रिया भेलै जे छै। और जेना जे अहाँ पहुँचलियै, देखलियै या थाना के बोलेलियै, तऽ ओहि समयमे जे बॉडी छलै की स्थितिमे छलै? देह फूलल छलै, मतलब पानी के पूरा फूलल छलै सर। फूलल छलै। हाँ हाँ। देख सकै छी बहुत रास बात छै, सुनऽमे आयल जे डूबि के जे मरि के बाद शरीर पानी से फूलि गेलै और सब किछु गोटे छनि। हम हुनकर की नाम भेल सर अहाँके? मनोज कुमार प्रसाद। मनोज कुमार प्रसाद जी, अहाँ छलियै ओहि समयमे? नहि, हम नहि छलियै। तऽ सुनले हेबै ने? अभिये सुनलहुँ हैं, यहाँ से मुँह से सुनलहुँ। हिनके सबके मुँह से सुनलियै। तऽ ओहि समयमे की कहऽ चाहै छियै? हम की कहब कि हमरा तऽ आश्चर्य लगल कि भाई इतना बगल में हम है, मतलब आर के कॉलेज गेट पे हैं, यहाँ पर आए अभी मालूम आ गया बात है, भैया यहाँ डूबल से लड़की निकल रहे, थोड़ा मालूम? हम बोले नहीं मालूम, यही है, यही जानकारी मिला है और कुछ नहीं। और किछु गोटे सबसँ पुछबै। की नाम भेल भैया? हाँ, अहाँ आयल छलियै, कनि आगू अबियौ। कै समयमे एलियै, केना मालूम चलल अहाँके? 7 बजे हमरा कोयला वाला के स्टाफ हमरा हल्ला केलकै, हम तो गेलियै देखो। तो निकाले थाना अयलै, थाना निकाले अयलै ने तऽ प्रमोद प्रमोद शाह नाम है ने इनका, उनका लोग गेलै, ओ निकाल के प्रमोद शाह, बुझलियै। तऽ थाना तऽ 2 घंटा मे एलै? 1 घंटा बाद। 1 घंटा बाद एलै, 1.5 घंटा बाद, 1.5 घंटा। लेकिन फोन कयल गेलै, तुरंत एलै थाना से। अच्छा। थाना के फोन केलाके बाद ओ थाना 15 से 20 मिनट में एलै। तऽ की अहाँ आकांक्षा लगा सकै छी, आखिर ओ लड़की जे 2 बजे रातिमे अचानक घर से निकलि गेलै, आके एतऽ बिहान भेलै, भोरे समयमे एतऽ ओकर शव भेटलै, की अनुमान लगा सकै छी? अनुमान की लगा सकै छी, एखन के समय छै, गर्मी छै, ठंडा छै, मौसम खराब छै, ककरा माथामे की छै, के कहत ई बात? सही बात। आदमीके बहुत तरहक बात छै, पढ़ाइमे कमजोर हेतै या कोनो टेंशन हेतै या आओर कोनो बात हेतै या माथा विक्षिप्त हेतै, बहुत तरहक बात भऽ सकै छै। एकरा केओ अनुमान नहि लगा सकैए जे ओकरा की भऽ सकै छै। आब तऽ डेड बॉडी देखलियै, बस वएह बात छै। अनुमान नहि लगा सकै छी, लेकिन कोइ अनुभव तऽ कऽ सकै छी। एकटा बचिया के मौत भेलै, एकटा लड़की के मौत भेलै, परिजन पर की बीततै, घर के आदमी पर की बीततै, और इहे सब सवाल के लेल बॉडी अखन पोस्टमार्टम में छै, रिपोर्ट आबऽ के देरी छै। सब घटनाक्रम अहाँ सबके अपडेट अहिना दैत रहब, मिथिला सिटी न्यूज देखैत रहब, चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। धन्यवाद।